एहि रास्तामे तऽ बहुत अहाँ सबके ठंडा रहैत हैत, कष्ट होइत हेतै बहुते। बहुत कष्टो होइ छै तऽ आनन्दो बड्ड अबै छै। कष्ट हेतै तखने ने धर्म हेतै, जँ कष्ट नहि भेल तहन धर्म कतऽसँ? हर हर महादेव, हर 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 हर, कष्ट हर, दुख हर, दारिद्र हर। एखन गाँवमे जाहि जगह पर जाउ, 2 गो 4 गो कामर हर गली गली अहाँके बनै छै आओर भक्तिमय एखन भऽ गेलै। देवघरके रास्तामे तऽ बहुत कष्ट होइ छै आओर ई सब जे जाइ छथि से एकरा माघी बम कहै छै। एहि कामरथुआ बम सबके माघी बम कहै छै। देख लियौ ई सब कतेक श्रद्धासँ एखने छथि, बिना चप्पल चप्पल खोलि कऽ आ खोललाके बादमे कामर अहाँके बनबै छथि ई सब। बौआ, अपने कामर बनबै छियै कि दोसरके ई कामर अइ? ई छनि हमर छथिन भाईजी एगो, हुनकर कामर छनि। अपन कामर अहाँके बनि गेलै? बना गेल हमर। अहाँके अपन बन्हा गेलै? हँ। अच्छा, तऽ ओहि रास्तामे तऽ बहुत कष्ट होइत हैत। कए सालसँ जाइ छियै? ई हमर दोसर बेर रहत। अहाँके दोसर अइ। अहाँ सबके सिपाही सरदार बम के छथि? सिपाही बम एतै छथि, सरदार बम घर पर। आयो, अहाँ सब जल चढ़ाबऽ मे कंफ्यूज, कहिया चढ़ेबै पहिल जल? 13 तारीख। 13 तऽ हुआ, देख लियौ, ई सब कहै चलत है तऽ 13 के अहाँ सब पहिल पहिल जल चढ़ेबै 13 तारीख के। 14 के बसंत पंचमी छै। खजाना कहल जाइ छै 13 तारीख के। हँ। आ पंचमी के जल कहल जाइ छै। एहन सुधरि गेलै तू तऽ एखन 14 के। तऽ 13 14 अहाँ सब जल आ 15 के अहाँ सब भैरव पूजा कऽ कऽ निकलि जेबै। हँ, 15 के निकलि जेबै, 16 के गाम पर चलि जेबै। नाम लिख दियौ। एहि रास्तामे तऽ बहुत अहाँ सबके ठंडा रहैत हैत, कष्ट होइत हेतै बहुते। बहुत कष्टो होइ छै तऽ आनन्दो बड्ड अबै छै। कष्ट हेतै तखने ने धर्म हेतै, जँ कष्ट नहि भेल तहन धर्म कतऽसँ? कष्ट जखन हैत शरीरके या सब चीजके तखने अहाँके धर्म हैत, अन्यथा अहाँके धर्म नहि भऽ सकै। कोनो चीजके जेना अनुष्ठान करै छियै तहिना ई अनुष्ठान छै, ई हठयोग छै, एहिमे बहुत तरहके उघाड़े। एक बेर आ बौआ, आओ सब एक बेर कहै जा जा, हर हर महादेव, हर हर महादेव, हर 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 हर, कष्ट हर, दुख हर, दारिद्र हर, जय बाबा वैद्यनाथ की जय। बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। देखियौ, गाँव में एखन भक्ति में एखने सब भऽ गेलै, माघी बम ई सब जा रहल छथि। और हमर जुगे ठाकुर बम जे छथि से अहाँके कम से कम 40-50 टा कामर हमर जते गड़बड़ रहैया सबटा निःशुल्क में सेवा करै छथि बम सबके। ताहि देखियौ, एहिठमा हिनकर सबटा फूल फल महादेव दै छथिन, फूलल फलल छथि, कोनो कष्ट नहि छनि। महादेव हर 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 महादेव, हर हर हर। ककर वाला लऽ एली भैली? हमर छेबे छलै यार, हम पर साल के काम खाली झंडा रंग यौ, खाली टूटल छै, देख लियौ। कथी टूटल छै? टूटल छै, सुन लिअ, दूटा खुटी टूटल है अहाँके, जब खोलि कऽ बान्ही। नहि खोलियौ ने, एना सेटिंग कर दियौ। ओना ओ सेटिंग तहन जँ के तँ ओ एना सेटिंग केना हेतै? बिना खोलने खोलने सेटिंग हेतै यौ? टूटल छलै। खुटी हम बदलबै। एकरा खोलि दहक, एकरा एहि कातक दुनू कोन कतऽ? एकटा ओ, एकटा ओ। एकटा एहि कातक। दुनू खोलऽ पड़त, सबटा खोलऽ पड़त पूरा काम। जेहन विचार हुए। एहि बेर कोनो बंद कोनो खराब अथी हेतै थोड़े? नहि नहि, गिर नहि सकै। तहन कोन दिक्कत छै? झूठो से फूसो यदि अहाँके लोकक देखौंस नहि करू। यार, एकटा बात कर। हँ। कामर खोलऽ के मतलब छै जे ढीला भेनाइ। अहाँ एकटा काज करू। आ कमर पूरा टाइट छै हे तऽ कथी लए खसतै? रसिया देखिए। नहि नहि, ई तो ठीक छै। एतबा ठीक छै तऽ एकरा खोलऽ पड़तै, की कहै छै? बान्हत के अहाँ नहि बान्हब के बान्हऽ पड़त। कोतवाल काल्हि खन रहतै। हँ, तऽ कोतवाले के कही ओकरा कि घूस तूस दऽ कऽ आगि लगवा देबै। ओतऽ राखऽ। आब अहीं के भाड़ा जे अहीं से अपन करू आब। अब अहाँके कपार पर ठोकलहुँ। बहुत कारी लोक छै, जखने कहै छौ तखने चलि चलि जाइ छै। एना तऽ सब हमरा लेल समान तो इएह बात कहै। सबके लेल तऽ की कहै छै, ओ चलिए रहल छै। काल्हि तऽ तू तोही किया एकटा आदूस रहबै? ई तऽ सीप भीज जाइ छै तऽ भारी सुखाइ नहि छै जल्दी, भारी भऽ जाइ छै। हम एहि बारी सोचने छियै 8 तारीखके डुमा देब। हां 9 तारीख। ओ जाम ना तो अपना सब डुबाइते है। 8 तारीख के तऽ नहाइते। नहि, एगो रस्सी अहाँके अथी वाला जे होइ छै, जे गाड़ी सबमे लाग, प्लास्टिक नहि रहै छै ओकर, प्लास्टिक नहि होइ छै, बड़ा सुन्दर रस्सी रहै छै। ओ अहाँ तुरत देबै, तुरत सुखा जायत। ओ अहाँके डुबाबऽ पड़त जे दिन जेबै तही दिन। तही दिन। पापा जी के हुनका लियौ वीडियो। पिछला साल हम सब नहि बनेलियै। अच्छा, नहि नहि, हँ हँ, ठीक छै, रहऽ दियौ ने। इहो धोइ छै लोक ओतऽ से। आ छिंजल धो कऽ देलक। हँ, सीख कऽ देलकै। पिछला बेर तऽ यार बहुत आदमी सेक्सी होइ छै, हमरो सीखती। ई कोटा वाली जात कि नहि? ले ले, एकरा कर।